आरो तोरी भाकुरो बंसी छोड़ियौ तऽ एक बेर चाल दियौ तऽ भागि जायत आँय ओझरा गेलै। हे हे, अंत होइत होइत आइ भाइयो जतरा बनेला। माछ गरम छै, बेसी काल पर भेला ने, तें माछ गरम बुझा रहल। यस, 5 में 4। ई पोठा है जे ओरिजिनल पहिले पायल जाय नहि दादा, पहिले एहने पोठा होइ छलै ने, पैघ पैघ, एहिसँ पैघ पैघ आब नहि होइ छै। पन्नी जे नहि भेटै छै तऽ ओकरो जोगाड़ गाँव घरमे अहाँके हैया ई पत्ता सब जे होइया, एगो छोट पत्ता तोड़ा गेलै। हैया रुकू, हैया माछके राखैके जोगाड़ पैक। देखियौ, हैया मारि कऽ रखने रहियै। आइ जे वीडियो डालि रहल छी ओ बहुत बढ़िआँ वीडियो छै, आओर हम एहिसँ पहिलेहो डालने रही तऽ 1.2 मिलियन व्यू छै एकटा वीडियो पर, आओर एकटा पर 7 लाख, मतलब एकटा पर 10,20,000, एकटा पर 7 लाख। लेकिन एहि बेर व्यू 30-40 हजारसँ बेसी हम उम्मीद नहि करै छी। बाँकी अगर अहाँ सब चाहबै, अगर 30 हजार आदमी देखबै आओर 30 हजारके 30 हजार आदमी शेयर कऽ देबै तऽ वीडियोके व्यू बढ़िआँ जेबे करतै। तऽ वीडियो लाजवाब छै, पहिले शेयर कऽ दियौ, तकर बाद पूरा देखू, आओर मिथिलाञ्चल व्लॉग्स 2 के सेहो फॉलो करियौ। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। अखन हम वीडियो बनबैके मूडमे नहि छलहुँ हेँ, मतलब कियाकि अन्हार भऽ गेल छै, लेटसँ एलहुँ हेँ। माछ मारनाइ शुरू केलियै, पोठी बहुते जमा भऽ गेलै, देखा दै छी। अखन आओर मारबै तऽ सोचलहुँ जे कनि मनि ओहो सब जोड़ि जाड़ि कऽ अहाँ सबके देखा देल जाय। रुकू, देखबै छी। देखियौ, एते पोठी हम मारि लेलहुँ हेँ। अखन आओर मारबै, ताहि दुआरे वीडियो ऑन केलहुँ हेँ। देखा रहल है, ई खाली पोठी छै, चुच छै। बरसातके पोठी बेसी पैघ नहि भेलैए, पोठा नहि भेलैए, पोठिए छै अखन। चलू, आओर वीडियोमे देखबै छी जे मारै छै अहाँके कछुआ। आया देखियौ, पप्पाके बंसीमे कछुआ फस। ई सबसँ बेसी अकछ करत अहाँके। ए रुक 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 रुक, आब ई नहि कते आदमी ज्ञान देबऽ लगबै जे पैर किया धो देलियै। एकरा किछु नहि होइ छै, हमर सबके दिया दे की दोस्त। देखै छियै ई केकरा पालबै छोड़बै, अपने भगतै पोखरिमे लंक लागि कऽ। देखियौ, दिया देते हैं, तंग करे। चल भाग, भाग ने रे। अब भागहो नहि चाहे छै। ए नहि नहि, ओ एके बेर खोलते सुरसुरा कऽ भगते। अखन तक नहि निकलल है। हँ, विचारमे आब निकलत। विचार कऽ रहल है भागैके, मूड़ी निकाललक हुए, फेर हमरा देखै छै तऽ अन्दर कऽ लै छै। देखियौ देखियौ, मूड़ी निकाललक। भरि बरसात हमसब डेली माछ मारै छियै, ई कछुआ सबसँ बेसी तंग करै छै। चारू कात घुमि कऽ तकै छै कोइ हमरा तंग नहि करै। देखियौ, फेर अन्दर घुसि गेलै। हैया भागल, भागल, छू देलियै तऽ भागल। हैया देखियौ, तैयो भागिते रहै छै। देखियौ, भागिते रहै छै पोखरिमे। भागत, भागल, देखियौ, भागत आब स्पीडमे। बाप बाप कऽ भागलै। छै भाकुर है। आरो तोरी, भाकुरो बंसी छोड़ियौ तऽ एक बेर चाल दियौ तऽ भागि जायत। आँय, ओझरा गेलै। हे हे, खींचू, लाउ ने ऊपर। दुनू बंसी कथा के छै, भागत कतऽ? किया फेंक देबै? फेंकबै ने, ई पैघ छै, निकालू। देखो, हम ओते पोठी मारलहुँ, 100 सोनारके एक लोहारके। आ पोठीके स्वाद अलग होइ छै। पोठी भेल स्नैक्स, ई भेल मेन कोर्समे रहत। भाकुरके मुँह तेहन रहत जेना कोनो कोनो आदमी अहाँके भोज भातके देख कऽ मुँह बेने रहत। आ छोड़ा दै छियै नीकसँ, नहि तऽ छटपटायल तऽ काँटो गड़ि जायत। घीचै कालमे तऽ नहि बना पेलहुँ, लेकिन देखियौ, ई पोठा है जे ओरिजिनल पहिले पायल जाय नहि दादा, पहिले एहने पोठा होइ छलै ने, पैघ पैघ, एहिसँ पैघ पैघ आब नहि होइ छै। देखियौ, ई अहाँ सबके एखन साइज नहि बुझायत, जहन एकरा खोलि कऽ ओहि बीचमे देबै तहन अहाँके अपने अलग देखाय लागत। देखियौ, हैया बाँकी सबटा छोटकिनमा छोटकिनमा छै, ओकर साइजेसँ अहाँके बुझा जायत पैघ छै। देखू, बगलमे दै छै दूटाके, तहन अहाँ बुझबै जे ओ पैघ छै। देखियौ, ई छै ओरिजिनल पोठाके साइज। कलरो एकर छै वएह वला नहि। ऑरेंज वाला। हँ, ललौन ई भेल ओरिजिनल पोठा, बाकी सब पोठी भेल। ई मतलब लमगर खड़गर है, इएह ओरिजिनल साइज छै। यस, 5 में 4, 5 बोर में 4 टा भेलै। आँय, साइज कोनो खास नहि छै, मीडियम छै। इहो अपने छुटि गेलै। लास्ट आखिरी बोर। नहि नहि, आब जाइ छी, लेब बोर तऽ लऽ लिअ। आखिरी बोर छै। एलै तैयो बड़ बढ़िआँ, नहि एलै तैयो बड़ बढ़िआँ। नहि एलै तऽ कोनो बात नहि, एतेक पोठी तऽ जमा भेलैए। गिनती करबै कते हेतै? 4 5 3 8 3 11 3 14 3 17 3 20 3 23 3 26 3 29 2 31 टा छै। 31 टा पोठी छै। आओर बड़को माछ भेल छै, तकरो निकालै छियै। पन्नी जे नहि भेटै छै तऽ ओकरो जोगाड़ गाँव घरमे अहाँके हैया। ई पत्ता सब जे होइया, एगो छोट पत्ता तोड़ा गेलै। हैया रुकू, हैया माछके राखैके जोगाड़, घर पर लऽ जायके। आउ आउ मनीष कुमार आउ। देखियौ, कोइ कैमरामैन नहि भेटल है हमरा, तऽ अपने हम। कोनो बात नहि, कतऽ जेतै भागि कऽ? बूढ़ सूढ़वला डायलॉग रहै छै ने, कपारमे सकने लऽ जेतै। जमा कऽ रहल छी पत्ता पर पोठी पोठा। जिनका सबके होइ छलै हमरा माछ नहि मारल होइए, बाँकी वीडियोमे हम खाली मारैत शूट करै छलहुँ हेँ, अपने नहि मारै छलहुँ हेँ, किए इच्छा नहि रहै छलै। आब रेगुलर माछवला वीडियो देब जाबे तक बरसात हेतै। तब पोठी खाइ छै नीकसँ। आब छुटि गेलै, जिन्दा रहि कऽ की करबै? आब तऽ सब प्लेटमे जाके समय आबि गेल छौ। लोहियामे जमा भऽ गेलै पोठी। एक हाथसँ कते काज करबै? पैक पन्नीके सेहो आ की कहै छै ओकरा, पॉल्यूशनसँ सेहो बचेलहुँ आ माछ सेहो जोगाड़ कऽ लेलहुँ। देखियौ, हैया माछ मारि कऽ हैया इम्हर हमसभ राखैके स्टॉक। एहिमे अहाँ सबके देख कऽ लागै हैत गन्दा पानि छै घोकल। देखियौ, हैया मारि कऽ रखने रहियै। पकड़ा नहि रहल छै, भागै छै। आरो तोरी बाहर चलि गेलै। हैया, हैया, हैया। दोसर आओर एकटा आओर हेतै। दोसर तक हैया। तीनटा राखल छलै एम्हर। टोटल माछ कैप्चर्ड। अंत होइत होइत आइ भाइयो जतरा बनेला। माछ गरम छै, बेसी काल पर भेला ने, तें माछ गरम बुझा रहल अइ। बॉडी गर्म भऽ गेल। दमन भाईजी हमर आइ माछ जोगाड़ केला फेर। जा फिर फेंक। हँ, पोखरिमे नहि ओकरा तेहन देलखिन हेँ। बात छै ई आब रहै सीसीटीवी के अंदरमे ने, हमर दियाद सब पूरा हिनका आँखि पर फोकस केने रहै, तऽ माछे नहि हुए दोस्तके, कैमरा से ओझल भेला तऽ आओर मारबै यौ। बोर्ड कतऽ से निकालला है? कतका बोर्ड तेजी जेहीमे से? से आही पहिले देखियौ, साँझ भऽ गेलैए लेकिन माछ कहै छनि। वएह साँझ देखबै जे घंटी सब आइ छै घर अङ्गनामे आ ई माछ पर जोर देने छथिन। मारबो के गया 7.5 किलो है टोटल। मल्हा जे सुनतै तऽ आधंके लऽ लेतै। 7.5 किलो। एक ओ अखनो निकले से 5 किलो के। बेहोशे भऽ जेतै। नहि नहि, ओ तऽ आधा किलोके छै। देखै छियै हैया। ए बंसी नहीं थी। बंसी, बंसी नंगेते माछ नहि खायत। नंगेते तऽ नहि खायत। बाप रे, खाली बंसी नंगेते। नहि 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 नांगब एना इम्हरसँ एतऽ ने। बच्चा हमरा बड़ चोटिएने छथि। हँ, हैया नहि नहि, कते आदमीके मुँहो रहत नहि सनके। देखियौ, एते माछ आइ भेलैए, टोटल जमा भऽ गेलै, देख रहल छियै। तऽ आजुका वीडियो नीक लागल है तऽ शेयर जरूर करियौ। मिथिलांचल ब्लॉग 1 आ 2 दुनूके वीडियो शेयर करियौ आ दुनू पर फॉलो करियौ एकदम करकरा कऽ।